तहस नहस भए गेली मन तऽ कि मोबाइलोके चूरि चारि के फेंक दी हैं कहत कि फल्लाँ के छोड़ी केहन कहै छलै हम एहन छी ओहन छी आ से केना भागि गेलै क्याल पंचायती के उजाड़ि दै छै केहन केहन आदमी के गामो के लोक सब तेहने छै। हम अपन जीजा संगे बियाह करबै तऽ कोइ बोलतै गे बोलबी गे? नहीं नहीं, कथी लए बोलते, जा जा जीजा संगे बियाह कए लिअ, जा जा जा। बैठू ने अतै, बैठू ने अतै, बैठू अतै, बैठू ने, देखू ने। सुनू ने। मोबाइल में की छै? हाँ, घरे में चलू। नहि, अतै देखू ने, अतै देखू ने, मोबाइल में की छै देखू। बुच्ची की की करने छै देखू ने। बुच्ची के तऽ देखते छियै आ बुच्ची तऽ छेबे नहि केलै। हाँ, बड्ड नीक लगै छै। सच्चे में जीजाजी, हम बहुते नीक लागै छै। तऽ नीक लगै छै तब ने हम अहाँके एतऽ लए के एलियै, नहि तऽ हम अहाँके लाइव लए के अबितियै एतऽ, से बुझै छियै। आइ हमरा फर्स्टे दाइ कहलकै, कोइ नहि कहै छलै हमरा नीक छै। कोइ नहि कहै छै। एहि घरमे रहै वला व्यवस्था छै? आ आबऽ नहि सारके, तकर बाद एकरा हम बताबै छी। बाबूजी चलते ने। फेर तू चलि एलहक ना? बाबूजी, कान पकड़ै छियै, एहि दिन से कहियो नहि एहन बात बोलबै, कहियो ने। बाबूजी, माफ कर देते हमरा, हम गोर लागै छै बाबूजी। आइ तऽ तोरा माफ कए दै छै, लेकिन आइंदा एहन गलती कर यदि करबह, जथाबाही बात सब करबह, तऽ हम जिंदगीमे अंजल नहि करबह, नहि घरमे रहब। हेतै बाबूजी, हम कहियो ने बोलबै, हैया कान पकड़ै छियै। चलते बाबूजी, खाना खा लेते, चल। ठीक छै, एकेटा शर्त पर। आदर से बह कटहर नहि खाय आ कमरी ले बह पछुआर जाय। तोरी मोय कटहर, आदर से वो कटहर नहीं खा, कमरी लगा पूछो।